आब हमरा सब आजुक दिन लूकाक रचल सुसमाचारक के 12म अध्याय में पहुँच गेलहुँ हँ। एहिठाम एहि अध्याय में हमरा सब प्रभुक महान सेवकाईक अनुभव करब वा सीखब जे घमंडी फरीसी सभक मूर्ख धनवानक दृष्टांत दऽ कऽ एहि बातक सिद्धिकरण प्रभु कयलथि जे प्रभुसँ बढ़ि कऽ आर केओ एहि संसारमे नहि छथि। तहन एकटा बात हम बाजि कऽ प्रार्थना आरम्भ करब, ओ थिक कि हमर भाय बहिन, जँ घमंडीक जिनगी हमरा लोकनि बिता रहल छी तऽ प्रभुक ई बात पसंद नहि छनि। नम्रताक जिनगी बिताउ आ परमेश्वर से प्रार्थना करू, यह हमर अनुरोध अछि। हमर भाय बहिन, आब अहाँ तैयार रहू। जँ प्रभुक वचन अछि अहाँक लग, अर्थात जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, कागज कलम लऽ कऽ अहाँ बैसि सकलहुँ हँ आ आजुक अध्ययनक विशेष विशेष बातक लिख कऽ राखि सकलहुँ हँ। ओ कहैत छथि कि जे हम एक मनुखके दोसर मनुखसँ अलग करबाक लेल आयल छी। मात्र डॉक्टर लूक एहि तरहक सुसमाचार लेखक छथि जे एहि तरहक दृष्टान्तक दऽ रहल छथि। कनेक ई दृष्टान्त अलग तरहक अछि। डॉक्टर लूक एहिठाम एहि तरहक बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि जे आर कतौ दोसर ठाम पवित्र पोथी में वर्णित नहि कयल गेल छैक। तहन हमरा लोकनि एहि तरह बाजि सकलहुँ हँ कि डॉक्टर लूक प्रभु यीशु मसीह के मनुख जाति के महान सेवकक रूप में एहिठाम उपस्थित कयने छथि। अर्थात हुनक यैह इच्छा रहनि कि प्रभु यीशु मसीह जे मनुख जाति से एतेक प्रेम राखैत रहथिन तकर अभिव्यक्ति हम शुद्ध रूपेँ अहाँक लेल कऽ सकी। एहि काल में जहन ओतऽ हजारों लोकक भीड़ लागि गेलैक आ भीड़ एक दोसर गोटेक ऊपर खसैत रहैक, तहन यीशु सबसँ पहिने कहलथि, फरीसीक कपट रूपी खमीर सँ सावधान रहब। प्रभु यीशु मसीह इशारा करैत छथि कि हमरो सभक जरूरत अछि कि एहन लोक सँ सावधान रही जे ई तरहक शिक्षा दैत अछि कि अहाँ प्रभु सँ प्रेम नहि राखू। ई ओ काल छल जहन प्रभु यीशु मसीह के सेवकाई पराकाष्ठा पर रहनि आ यैह ओ काल छल जहन ओ बहुत चमत्कारक काज कऽ रहल छलाह। अपन पिताक महिमाक बड़ाई करबाक लेल ओ एहि तरहक काज करैत रहथिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि बेसी नीक होइत जँ अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करू। ठीक अछि कि अहाँ चमत्कार देख रहल छी, मुदा बेसी नीक होइत कि अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास राखू। किछु झाँपल नहि अछि जकरा खोजल नहि जेतैक, आर किछु लुकायल नहि अछि जकरा प्रकट नहि कयल जेतैक। तैं जे किछु अहाँक अन्हारमे बजने अछि तकरा ओ इजोतमे सुनत, आ जे किछु अहाँक कोठलीमे बाजने छलहुँ हँ ओ कोठा पर सँ प्रचार कयल जेतैक। हमर मीत लोक, एहिसँ नहि डेराउ जे अहाँक देही पर घात कऽ सकैत अछि, मुदा हुनकासँ डेराउ अहाँ जिनकासँ डेरायब, वा एना कहियो अहाँक जिनकासँ डेरेबाक चाही जे अहाँक आत्माक ऊपर घात कऽ सकैत छथि। नष्ट कयलाक बाद जिनका नरकमे डालैक अधिकार छनि, हुनकेसँ अहाँ डेरायब। हम बाजि रहल छी, हुनकेसँ डेरायब। विशेष रूपमे कलीसियाक सदस्यक सावधान कऽ रहल छथि कि अहाँ परमेश्वरसँ निरंतर आ लगातार डेराइत रहू, किएक तऽ परमेश्वरक वचन अहाँक लग अछि आ जानलाक बादो जँ अहाँ प्रभुसँ अलग रहैत छी तहन अहाँक बड्ड घाटा भऽ सकैत अछि। हम अहाँसँ बाजि रहल छी जे अहाँक आशाक बाल सेहो गिनल अछि, तैँ नहि डेराउ। आब एहिठाम देखियौ, प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि अहाँ किएक डेरा रहल छी। पवित्र पोथी बाइबिल में 366 बेर एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक कि अहाँ नहि डेराउ, किएक तऽ परमेश्वर पिता अहाँक संगे छथि। अहाँक जे माथाक बाल अछि सेहो गिनल अछि, तैँ अहाँ नहि डेराउ। जहन अहाँक लोक सब हाकिमक लग लऽ जेता, नहि डरायब, किएक तऽ अहाँक जवाब देबऽवला स्वयं पिता परमेश्वर आ हुनक आत्मा अहाँमे भऽ कऽ काज करताह। एकर मतलब ई नहि भेल जे अहाँ एकटा आलसी प्रचारक बनि कऽ प्रभुक अनुसरण करू से नहि। एहिठाम प्रभु परमेश्वर एहि बातक बताबैके इच्छा राखैत छथि कि अहाँ एकटा मेहनती प्रचारक बनि कऽ परमेश्वरक राजमे प्रवेश करू, तहने अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर मेहनती बनबाक दिस इशारा करैत अछि। हमरा लोकनि कहियो कहियो बड्ड आलसी भऽ जाइत छी कि चलू आजुक दिन हमरा सब परमेश्वरक वचनक एक अध्याय पढ़ि लेलहुँ हेँ, कनिक कालक लेल प्रार्थना कऽ लेलहुँ, संतुष्ट भऽ जाइत छी। हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। हम ई नहि कहै छी कि अहाँ पवित्र पोथी नहि पढ़ू वा रोजे 2-4 अध्याय पढ़ू, से हम नहि कहैत छी। हमर कहक अर्थ ई अछि कि अहाँ आलसी नहि बनू। जतऽ अहाँ जाइ छी, मान लियौ अहाँके मौका भेटैत अछि तऽ प्रभु यीशु मसीहके प्रेमक विषयमे अहाँ लोकके बताबियौक। इएह करबामे कलीसियाके सदस्य बड्ड पाछाँ छथि। ई काज करनाइ बड्ड जरूरी अछि कि अहाँ लोकके बताबियौ कि यौ अहाँ किया घबरा रहल छी, प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। आ फेर भीड़मे सँ एकटा मनुख प्रभु यीशुसँ कहलनि, हे गुरु, हमर भायसँ बाजियौक जे हमर पिताक सम्पत्ति हमरा बाँटि दैक। यीशु हुनका बाजलथि, हे मनुख, के हमरा अहाँक न्यायी वा बँटैवला नियुक्त कयने छथि? प्रभु यीशु मसीह देखियौ एहिठाम कतेक चतुर आ नीक जवाब हुनका देलखिन कि हमरा के अहाँ न्याय नियुक्त कयने छी। अर्थात प्रभु यीशु मसीह न्याय नियुक्त छथि पिता परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल, ई नहि कि हमरा सभक घरक झगड़ा समझाबैके लेल आ सुलझाबैके लेल। हम प्रभुके एहिठाम एहि तरहक सांसारिक काजक करबासँ साफ मना करैत देखैत छी। तहन ई बात इशारा करैत अछि कि प्रभु यीशु मसीह सांसारिक नहि मुदा ओ स्वर्गीय छलाह। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक सिद्धिकरण करबाक लेल एहि तरहक जवाब फरीसीके देलनि। एकर मतलब ई नहि भेल कि मान लियौ अहाँक परिवारमे कोनो तरहक झगड़ा तकरार अछि, कोनो तरहक मनमुटाव अछि, तकरा प्रभु दूर नहि कऽ सकैत छथिन, से बात नहि। मुदा ई बात प्रभु एहिठाम एहि द्वारा जवाब देलखिन, ओ सब प्रभु यीशु मसीहके परीक्षा लैत छलाह। हमर भाय बहिन, कहियो प्रभुक परीक्षा नहि लेबाक चाही। धनक काज आ तकरा प्रति प्रगाढ़ मोह नहि राखब, किएक तऽ धनक प्रगाढ़ मोह मनुख जातिके परमेश्वरक राजमे प्रवेश करैसँ वंचित कऽ दैत अछि। मनुखक धनिक भेनाइ खराब बात नहि। हम ई नहि कहैत छी कि अहाँ धन नहि कमाउ, अहाँ धनिक नहि बनू, से हमर मंतव्य नहि अछि आ नहि पवित्र पोथीक इच्छा अछि। दृष्टान्तक माध्यमसँ एहि बातक बतायल गेल अछि कि सबसँ पैघ स्थान अहाँ अपन जिंदगीमे प्रभु परमेश्वरके दियौक, तकरा बादे कोनो बातक स्थान अहाँ दियौक। प्रभु आगू कहलनि, सावधान रहब और हर प्रकारक लोभसँ स्वयंके बचा कऽ राखब, किएक तऽ मनुखक जिंदगी हुनक सम्पत्तिसँ खूब पैघ होइत अछि। प्रभु हुनका एकटा दृष्टान्तक कहलनि, एक मनुखके खेतमे बड उपजा भेलनि। देखियौ कनिक एहि बातक ध्यान दऽ कऽ सुनियौक। मुदा परमेश्वर हुनकासँ कहलनि, हे मूर्ख, एहि रातिमे अहाँके प्राण लऽ लेबल जायत, मुदा जे सब अहाँ जौर कयलहुँ हँ तकरा की होयत? आब एहिठाम देखियौ हुनक मन कतेक घबरा गेलनि। मुदा परमेश्वर हुनकासँ कहलनि, हे मूर्ख, एहि रातिमे अहाँके प्राण लऽ लेबल जायत, मुदा जे सब अहाँ जौर कऽ कऽ राखलहुँ हँ तकर की होयत? एहि तरहक ओ मनुख छथि जे अपना लेल धन इकट्ठा करैत छथि, मुदा ओ परमेश्वरक दृष्टिमे धनिक नहि छथिन। धनक प्रति अथक प्रयास, अथक प्रगाढ़ व्यामोह मनुख जातिके विशेष रूपे परमेश्वरसँ अलग करैत अछि। परमेश्वरक वचन कहैत अछि कि धनक प्रति विशेष आसक्ति आ प्रगाढ़ प्रेम रखनाइ नीक नहि अछि। लोक सब धनक प्रति व्यामोह राखि कऽ परमेश्वरसँ स्वयंके अलग कऽ लैत छथि। हम की खायब और की पहिरब, हम कतऽ रहब, दोसर बात हमर धियापुताके की होइत, हमर समूह बड छोट अछि तकरा हम कोना कऽ सम्हारब आ कोना कऽ बढ़ायब, चिन्तासँ लोक परेशान रहैत अछि। एहि बातक एहि तरह तीन रूपे देख सकैत छी। तरह तरहक चिन्तासँ लोक परेशान रहैत छथि। हमर भाय बहिन, ई सबटा काज करबैया आ करऽवला प्रभु छथि, किएक तऽ जँ अहाँ सबटा बातक ऊपर प्रभुक ऊपर विश्वास राखब तहने होइत। हमरा सब की करैत छी कि अपना ऊपर विशेष विश्वास राखैत छी आ प्रभुक ऊपर कने कम विश्वास राखैत छी, तैं हमरा सब अपना जिंदगी में असफल होइत रहैत छी। यैह मुख्य कारण अछि। हे छोटका झुंड, नहि डेराउ। प्रभु यीशु मसीह एहिठाम हुनका सभक बता रहल छथि कि अहाँ किया डेराइत छी कि अहाँक झुंड छोट अछि, तकरा अहाँ कोना कऽ बढ़ायब आ कोना कऽ सम्हारब। देखियौ प्रभुक एहिठाम कतेक नीक उत्तर दऽ रहल छथि, तकरा अहाँ कनिक ध्यान दियौक। पद थिक 32। हे छोटका झुंड, नहि डेराउ, किएक तऽ अहाँक पिता की पसंद आयल अछि जे अहाँक राज छथि। आब एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बातक विवेचना कऽ रहल छथि कि प्रभु की पसंद भेलनि जे अहाँक राज देत। तैं धनक प्रति बेसी आसक्ति नहि राखब, किएक तऽ जतऽ अहाँक धन अछि ओते अहाँक मोन सेहो लागल रहत। एहिठाम प्रभु परमेश्वर धनक प्रति विशेष रूपे आसक्ति रखबाक लेल मना करैत छथि। हमरा सब कहियो कहियो धनक प्रति एतेक आसक्ति रखनाइ आरम्भ कऽ दैत छी, हमर भाय बहिन, हमर मित्रवर, कि लोग ई बुझैत छथि कि धने हमर सब किछु अछि, जँ हमरा लग धन नहि रहत तऽ हमरा के पूछत। ओ कहैत छथि जे हम मेल मिलाप नहि मुदा विभाजन करेबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। प्रभु यीशु कहलनि, हम धरती पर आगि लगेबाक हेतु आयल छी, और हम की चाहैत छी जे आगि अखन सुलगल जाइक। हमरा एक बेर और बपतिस्मा लेबाक अछि, और जाबे धरि ओ नहि भऽ जायत ताबे धरि हम कतेक व्याकुल रहब। गंभीरतासँ एहि बातक जँ अहाँ सीखैके इच्छा राखैत छी, गंभीरतासँ जँ अहाँ एहि बातक खूब अपना जिंदगीमे लऽ रहल छी, तहन अहाँ एहि गंभीरताके बुझि सकलहुँ हँ। हमरा एक बेर और बपतिस्मा लेबाक अछि, और जाबे धरि ओ नहि भऽ जायत ताबे धरि हम कतेक व्याकुल रहब। प्रभु यीशु मसीह एहिठाम मनुख जाति के मोन फिरेबाक विषय में कथा करैत छथि। मान लियौ कि सबटा बात सुनलाक बादो, सबटा बातक ज्ञान हासिल करलाक बादो जँ हमरा सब प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी में ग्रहण नहि कऽ रहल छी, तहन प्रभुके बड्ड तकलीफ होइत छनि। एहि बातसँ ओ कहैत छथि कि हमर मोन व्याकुल होइत अछि आ ताबे धरि हम व्याकुले रहब। पिता पुतसँ और माय बेटीसँ विरोध करतैक। हमर भाय बहिन, एहन युग भऽ जायत जे भऽ सकैछ कि अहाँ प्रभुक माननाइ आरम्भ कऽ देब तऽ अहाँक धियापुता अहाँक विरोधी भऽ जायत। कहत कि यौ, ई युगमे कि अहाँ पगलायल छी? लोक सब धन इकट्ठा करे के फेरा में घुरि फिर रहल छथि, ई अहाँ की करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हँ? अहाँ की पागल तऽ नहि भऽ गेल छी? एहि तरहक वक्तव्य भऽ सकैछ कि अहींक धियापुता अहाँसँ कहत, मुदा परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँ बड़ शान्तिमे रहब जँ अहाँ अपन धियोपुताके एहि बातक विषयमे बता देबै। यीशु चेतौनी दैत कहलनि, अहाँ स्वयं किएक नहि एहि बातक निर्णय लैत छी जे की उचित अछि और की उचित नहि? जहन अहाँ अपन भायक संग कचहरी जा रहल छी, तहन बाटेमे हुनकासँ छुटकाराक बात सोचू। एना नहि भऽ जाइक जे ओ अहाँक न्यायाधीशक लग घसीट कऽ लऽ जेता और न्यायाधीश अहाँक सिपाहीक हाथमे सौंप देथिन आ ओ अहाँक बन्दीगृहमे डालि देत। जे हे हमर भाय बहिन, ई नहि हुए कि सबटा बात सुनलाक बादो अहाँ कचहरीमे पकड़ल जाउ आर जेहलमे डालल जाउ। एहिठाम पिता परमेश्वर एकटा बातक घोषणा करैत छथि कि जँ अहाँ सत्यक ऊपर अपन जिंदगीके बिता रहल छी तऽ प्रभु अहाँक संगे छथि, आ जँ अहाँ नहि बिता रहल छी तऽ प्रभु अहाँक संग नहि रहताह। ई बात एहिठाम बड स्पष्ट जकाँ डॉक्टर लूक जाबे धरि अहाँ पैसा पैसा नहि भरि देबैक ताबे धरि ओतऽसँ छूटि नहि पायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह छुटकाराके विषयमे भेद बता रहल छथि कि मानि लियौ कि जे किछु काज अहाँ कयने छी तऽ अहाँके पैसा पैसा भरि भरनाइ पड़त। मुदा हमरा सब परमेश्वरक वचनक अनेरे सुनि कऽ वा एना कहियौ कि एक कानसँ सुनि कऽ आ दोसर कानसँ निकालि कऽ फेक दैत छी। अब अहाँसँ विदा लै के बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक ने सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन।